एते काम जे नैहरा में करी है आ ओते काम जे ससुरा में करने रहती तऽ भाई के दूरा पर नहीं रहती उगैर के। आय हे कनिया, केहन छै? लाज नहि लगै छै? तो हमरा कहै छै से हम नहि जानै छी कोना। आइ बात भेल से बाजल, आइ के बाद हम बात बजबो नहि करिह। जे सोच बात है जे कहली तऽ कथी के लाज लागत हमरा? आय हे रहै छै अपन भाई के दोहाइल पर, तोरा करा हम भारी लगै छी अते? आय हमरा केहन के लगब भारी? आय हम कथी एला काम करै छी तऽ कथी ससुरो में काम करै छी, बुझला कि ना? ससुरो के गिरथाइन छी आ नैहरो के गिरथाइन छी, तोरा जे नहि छी हम। हाँ, हम बुझै छी कते ससुरा से गिरथाइन छै से ओहिसँ नैहरा उगरने छी। हमहूँ बुझै छी तोरा दिया, बुझला कि ना? केहन चुगली छै से नहि जानै छी हम कोना। केहन के चुगली हम? आय केकरा घर में झगड़ा लगा देली हम? बजै के सत बात तीजन आ हमरा कन्या के कला जाय सिखबऽ पढ़बऽ लागी। हमरा कन्या नहि कहलकी कोनो से। एहिमे कोन सिखबै वाला बात है? जे बात छलै से बात हम कहलियै ने। हाँ रह दह, बुझला कि नहि? अपना कोनो काम नहि तऽ वही लागि रहल छै, अंगना से अंगना, अंगना से चुगली लड़बा में। हमरा कैला काम रहत? हम तऽ नैहरा में छौ गोरि के बैठल। नैहरा में? ई तऽ है ससुरा में। बुझने छै सुखलै हमरे बात फेक कहै छलै गा। ये बात फेकते फेकते देह पर एगो मौस नहीं रहि गेल सुखलै हड्डी के। बबलू, बबलू रो जाने नहीं आता बैस त। कथी भेलै तहन? कहलियौ देख बेटा, बियाह के बाद एको बेर कनिया नहि गेल छै। ओतौ के सर समाज सब आशा लगेने हेतै जे कहिया एतै, बुझला ने? हो बाबू, ओकरा कहै छै जाय देख लागी तऽ हम रोकने छियै, पठा नहि दह ओकरा। हे रौ, असगरे केना पठा देबै? तोहूँ जाही ने संगे तब ने जेतै। हमरा बुते नहि होता। तोरा बुद्धि नहीं तो एना कैला बोली छी तू रो हैं? हमरा बुते नहीं होता, बुझला कि नहीं? तो अपने से लके जा। हे रो, तू कथी बज रहल छी रो? कनिया पहिल पहिल बेर जेतै नहिरा आ हम लके जेबै कि तू लके जेबही? पागल जकाँ बात करै छी। हो बाबू, ओकरा तऽ जाइ से जरूरी है ने कि दुल्हा दुल्हन जे से जरूरी है? हे रो, केना ने जरूरी छै? तू जेबही से हम जेबै से फर्क छै कि नहि? पहिल पहिल बियाह भेल छै तऽ बर कनिया संगे जेतै तऽ पूरा सब आदमी देखतै ने। तखनी से बाबू तू कहै छ जो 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 जो, एगो बात कहत हमरा तो बिदागरियो मांगे लागी अलग। अरे बेटा, समधिरी तऽ एक बीमारी आदमी आ दोसर बात जे ओ असगरुआ छै तऽ ककरा पठेतै कह तऽ? आ अपने से चलि जेबही तऽ की हेतै बेटा? जो बेटा जो, जो दो दो प्राणी मिलके आराम से चलि जाइ जो। हम आबै दूरा पर से हिलबो नहि करबो, हम आबै खुट्टा गाड़ि देने छै घर में। रे बेसी भऽ रहल छौ, बुझला कि नहि? जतबे कहै छी ततबे कर, हम तोहर बाप छियौ, बुझला कि नहि? तोरे बात रख लिअ गा बाप छता, आब हम कतौ नहि जेबा। तुहे कहला नहीं रहे लागी घरे में बउआ छिछिया लागी नहीं, हम चले जाओ ससुराल हो, हम नहीं जेबा, जा अपने से। सर, एकरा कहलिए घर से बाहर नहीं छिछियाबै ले तऽ अभी ससुरालो जाइ लए नहि मानै छै। बेवकूफ आदमी छै, केना के समझेबै एकरा? अरे बबलू कनिया, ए एना बा कनिया, तू मन के छोट नहीं कर। अब की करब, छौड़ा जिदा छै, बुझल ने? कोनो भी बात एके बेर में नहीं बुझै छै, एकरा धीरे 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 2-4 दिन में बुझाबऽ पड़े तऽ बुझि जाइ छै। अब की करब, एने भऽ गेलै। एहि बात के तू कोनो चिंता फिक्र नहीं कर, ने मन में दुख राख। होते बाबू, नहीं कोनो बात, 3-4 दिन के बाद जेबी तऽ कथी भऽ जेतै? हेतै वएह तऽ हम बुझै छियै कनिया, तोरा माय से भेटऽ के मन करैत हेतऽ, ताहि दुआरे हम प्रयास केलिए जे कहुना के 2 गोटा के पठा दे, लेकिन छौड़ा मानि नहि रहल छै। छौड़ा मानि जेतै ने तऽ 2 प्राणी संगे चलि जाइ हेतै ने? अच्छा, साला नाक में दम कऽ के धऽ देलक। ऐसे निमन तऽ पहिले रहै जे बियाह नहि रहै से आर कतहु जरे मरे, अब बियाह केलो के बाद में आब हमरे टेंशन लेबऽ पड़ैया। आदमी के जवान के ठेकान नहीं रह गेलै, सब पैसा के पछाड़ी दौड़े है। जहाँ कोई बियाह शादी में 50,000 बेसी बढ़ा कर देलक कि चट दाई बात उतर लाग देलक। सब तो नहीं वाली है। दीपक बा, अहीं के घर दिसन गेल छली, कतऽ रहै छी अहाँ? बुझबे करै छी काकी, अखनी लगन के समय है तो बियाहे शादी में इंगेज रहली के। बौआ, अहाँ अपन काम में व्यस्त छियै तऽ बड्ड नीक, लेकिन हमर बेटी केना है नहीं है कनी सेहो खबर की कहै छै कहितियै तऽ ने। नहीं आयल गए एते दिन से से? कहाँ एलै? आ डमरू बौआ के अहाँ लग पठबै छली तऽ कोनो अहाँ बातोचीत नहि करै छियै, केना है नहीं है। हमरा लग पठेने रहियै डमरू बौआ के। ए कहाँ वो हमरा भेटल रहे? हाँ। आ ओ हमर बेटीके ससुरासँ अहूँके मोबाइलमे नहि करैए फोन। एकरा हम कथी कहिए, हम तऽ ओना फोन केने रहिए लेकिन लड़का फोने काटि काटि दै है। बौआ कथी सोचऽ लगलियै? देखियौ, हम अहाँ कहने रहियै ने फोन करै लए, तऽ हम फोन करने रहियै कि, लेकिन लड़का है के बेसी काम काजमे बिजी रहऽवला आदमी के, तऽ ओ हमर फोन काटि देलकै के, ताहि दुआरे बात नहि भेलै। आ घरमे एकरे लए मोबाइले है लड़के लए, दोसर कोइ लए तऽ मोबाइल है नहि, तऽ ताहि दुआरे नहि बात भऽ सकलै। ओना सब चीज ठीके होतै, ओते टेंशन नहि लिअ पड़तै। नहि बौआ, हमरा सब कुछ ठीक नहि बुझाइए। मानि कऽ चलू कोइ कतनो व्यस्त रहतै तऽ कनि फोन करैके छुट्टी नहि होतै जे केना है नहि है। अच्छा काकी, देखियौ अहाँ एते घबराउ नहि। रे फोन नहि उठौलकै तऽ की भेलै, एक आदमीके भेजे देबै, विदागरिए करा कऽ लाबि लेतै, तब तऽ कोनो समस्या नहि रहि जेतै ने, आ तब अहूँके मन संतुष्ट भऽ जायत। केना ये बौआ, अहाँ तऽ बुझिते छियै हमर घरमे केओ नहि है। हाँ। के जेतै विदागरी करबऽ? के जेतै? ठीके है, अहाँके अगर कोइ नहि ओटियात नहि तऽ हमरे कहब, एक दिन हमही चलि जेबै, की लागल है, समय मिला कऽ चलि जेबै। ठीके है, बुझाइ है आब उहे एकटा उपाय रहि गेलै। देखियौ, अहाँ बीमारी आदमी छियै, ओते टेंशन नहि करू, बुझलियै? बढ़िआँ घर दुआर है के सब चीज ठीक होतै। से तऽ बौआ हम अहीं पर विश्वास करिके ई बियाह केलियै, कैले कि लड़काके बारेमे अहीं जानै छलियै, अहीं ओकर घर दुआर गेल छलियै। इहे डर यऽ जे काल्हिके दिनमे कोनो ऊँच नीच नहि होय। देखियौ, आब अहाँ झूठेके देखियौ बेसी सोचबै ने तऽ बेसी टेंशन होत, ताहि दुआरे एहन कोनो बात नहि होतै। रे बहुत बढ़िआँ घर दुआर है, तब ने हम अहाँके जानि बुझि कऽ फँसायब? आँय, अहाँके एकटा बेटी छल आ तब अहाँके एहन स्थिति छै, एहन हालत है, तब अहाँके फँसायब? हम एक बेर ओहन आदमी नहि छी, हमरा पर कमसँ कम विश्वास राखू अहाँ। विश्वास तऽ केने छी बौआ, ठीके होय, हमरा होत कहियो टाइम मिलत हमर बेटीके विदागरी करा कऽ लाबि देब। अहाँ टेंशन नहि करू, हम टाइम मिला के एक दिन हम अपने चलि जेबै, बुझलियै? आ विदागरी करेने लेने आयब। होतै। आ एकटा बात आरो, बीमार आदमी छी, टाइम टेबुल से दवाई बीरो खाओ, बुझलियै? कथी? कोनो अहाँके बेटी धनिक मनिक घर में है, ओते पहिले सोची धनिक मनिक आदमी बिजी होबे करे है कनी। सोचाइत रहे बौआ, कथी कहै छियै, मतारि छियै ने। अच्छा ठीके है, अखनी हम जाइ छी। ओ तऽ एकटा तऽ अहीं पर तऽ विश्वास है हमरा। कैला हमरा बोले लगा, कैला बैठा के रखने छ कि हम जइया? एगो बात कह तऽ तू रे, कनिया के तू बियाह कऽ के जे अनले तऽ ओकरा प्यार दुलार से रखबे कि सब दिन छै झगड़ा करबे तही से हेतै? हो, तू कैसे प्यार दुलार से रखे लगी, उ आस नहीं रख तू की? तऽ से बात तऽ तोरा पहिले बोलबक चाही ने। आँय, ककरो मांग में तू सिंदूर भरि देबही आ तब ओकरा प्यार दुलार से कहै छी हम नहि राखबै, तऽ कथी तोरा सिंदूर एते सस्ता बुझाइ छौ? आँय, तू कहै छै ने सिंदूर तोरा लागी महंगा होता, हमारा लागी नहीं, बाजार में 2 रुपया के मिले ने रंग ऊ है, बुझला? हाँ, बाजार में जे सिंदूर बिकाइ छै ने 2 रुपया के रहै छै, बुझला ने? लेकिन ककरो मांग में जे सजि जाइ छै ने तऽ ओ अनमोल भऽ जाइ छै, ओकर मोल कोइ नहि लगा सकै, से बात दिमाग में तू राखि ले। कनिको हमर खुशी पूछला तू? तोहर खुशी जतऽ छलौ ने से तऽ तोरा लात मारि देलकौ। जे लड़की के तू पसंद केला, जकर खातिर पागल भेला, से तो तोरा लतिया के चलि गेलो। जया से नहीं बोला। हम तोरा दिमाग खराब करै छियौ? तू बियाह करऽ बाजी में कुछो नहीं कहला, अखनी तू बदलल बदलल जखा लगै छै, एना किया करै जा? कथी बदलल छी हम? जेहने छलियै जेहने छी अभी। तो तोरा बुझाइ छौ तू ओहने छी? रो कनिको दिमाग में जोर दही। कथी जोर दिए हम? जोर दे दे पागल भऽ जाब हम की? समझाबऽ के समझाबैत रह। हम निकल लिए। रे चोट्टा, पगलाल जखा तऽ तू अखनी करै छी, आब की हेबा पागल? कतबो कोशिश करै छी लेकिन बुझऽ वाला में से नहीं है। रे बबलू रे, रे रुक ना रे, एगो काम है रे, देखी तो। रे बबलू रे, रे रुक ना रे, हे रुक ना, पहले आते हड़बड़ाई छे रे, एगो काम है, रुक ना रे बबलू। हे कैला ये ना करी छे? छोड़ पठिया। कथी भेलो तोरा? नहीं कर की कथी भेलो? कथी भेलो? टेंशन में रहबे कर, छट। बैठ ना, बैठ ना, बैठ के कहना कथी भेलो? कथा कथी के टेंशन? कैला टेंशन लैत रहै छे झूठे? तोरा कला कहियो हमसे बात? हे केनो त दोस्त छियो ने, कह पड़ी ने दोस्त के, कह ना कथी भेलो? कथी भेलो तोरा नहीं मालूम रे? मालूम रहिते त हम कैला तोरा बोलैतियो? तोरा कहिए कथी करबो आ तू कथी कह लेबी तू? हे दोस्त के कोनो कोनो बात शेयर करे पड़ी। देखी मन में एना बात रखबी तऽ बढ़िया होतो। कोनो कोनो बात दोस्त सब लग शेयर करऽ पड़ी है, तू तऽ बुझबे नहि करै छी। आ नहि जे शेयर करबी तऽ केना होतै कह तऽ? ओकर कोनो उपायो होतै ने? अरे सुन, कथी कहै छी? कथी? हमर प्रॉब्लम प्रॉब्लम है, बुझली कि नहीं? हम जानबै, तू नहीं जान। आइ रे, तू एहन समस्या में रहबी, हमरा नहीं कभी तऽ हमरा नीक लगतै? आइ दोस्त के कहऽ पड़ी आ ओहि बात के कोनो उपायो हम लगेबी ने। अच्छा ठीक है, ले सुन, तोरा कथी कहै छौ। कह। जे हमर बाप बियाह करेलको ने ओकरा से, हाँ। ओकरा से हम छुटकारा पावे ला चाहै छी हम। हे रे, पागल भऽ गेल छै? दिमाग न हो, घर बाली हो, केना ओकरा से छुटकारा पाबऽ चाहै छी तू? कह तऽ, कते बढ़िया, कते सुंदर हो रे, गाँव में ओहन कनिया केकरो न है। एके थर मारो, कनपट्टा झाड़ि देबो एकदम। हाँ, कनपट्टा झाड़ि देबो। हाँ, ओहि लागि तोरा हम बात नहि कहै छलहुँ हम। आइ दोस्त, एने पाप करऽ चाहै छी तू? ओकरा से बियाह कैली नहि, आब तू ओकरा छोड़ि देबही तऽ ओकरा से के बियाह करती? कह तऽ आइ। बियाह करो या नहि करो, हम नहि जानै छी बात सब। रे, केनो हो तऽ घर बाली हो, ओकरा कनिका देखभाल करही, एना नहि ओकरा से लूसी। देखी, तू ओकर बड़ पक्ष में जाइ छ तू। एक बात तोरा पहिले कहि दै छियौ, हम ओकरा देखै छियै ने तऽ हमर बीपी हाई होइया। मन में कोई हेबो कर, कोई हौ? पूछै छी कैला से? ए, दोस्त के कहि देबी तऽ की भऽ जेतै? कोई हौ? हाँ, होइ। की हौ? से तोरा के कहियो हम? ए, आब कहि देबी तऽ की भऽ जेतै? कथी हम खा लेबै ई सामान के? आँय, ई हम छीन लेबो तोरा से? पहिले क्लियर कर ना भाई, बुझली कि नहि? ओकरा से हम तलाक चाहै छी, बुझली कि नहि? ए, अब तो दिमाग के ठंडा मन से सोच, तलाक सार। चाही? तोरा सार कहियो के हम बेकार केली हम ए। सार पूरा बता। रे बबलू, अभियो रे, ई छोरा बुझाय पागल भऽ गेल। ओते सुंदर घरवाली के केना कहती तलाक देबै? एको रत्ती दिमाग नहीं छा के। देखै छी कतऽ जाय, हमहूँ छोड़बै आइ।